अरे आ उ उ उ आ आ अरे ले ले आ आ आ आ आ अरे सरवा के कहै छै बकरी चराबै लए से हमर बेटा बकरी नहि चराबै है, खाली कर बियाह करा बियाह करा। कमाई धमाई तऽ है ने, आ कम से कम बकरियो चरेतै तऽ बुझबै ने कि हमर बेटा बकरी तकरी चराबै है। आ से बकरी नहि चराबै है, खाली हरदम कहत हम बियाह करब बियाह करब। बताउ तऽ कतऽ से एकरा हम बियाह करैयै? कोन कनिया एकरा पूछतै? कोन लड़की एकरा पूछतै? आँय, कोई नहि पूछतै। ओ औतै जे निसँ ते निसँ हमरे निरियाब, हमरे कहत रे बुढ़वा मुझौसा लकवा वाला टुनकी वाला फौती वाला कोन बेटा जन्मा लेला है, तऽ नहि कमाइ हो नहि खटाइ हो। बताउ, हमरा तऽ कुछ समझेमे नहि आबै है। आ बकरी के छोड़ै छी जंगलमे आ जाइ छी देखै लए कतऽ गेलै हमर बेटा, देखै छियै। मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, आए हैं तुमको लेने आएंगे दिल राजा, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना। हम तुमको मुंह दिखाए में आम लाए हैं डार्लिंग। आम? हाँ। हाँ, हम खेबे आम। चली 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 चली। कतऽ जेबै? आशीर्वाद लेबे ने बाबू से। हाँ, बाबू अच्छा है। हाँ, हैया, हाँ, हाँ। बैठल। तेरे बाबू नहीं थे, बाबू मर गेले। नहीं, नहीं, हम किया करिए? हाँ। बाबू हो, बाबू, हम बियाह कर ले लिया, आशीर्वाद दे दे बाबू। गोर लागै छै बाबू। गोर लागै छियै। रे। किया किया? रे छोड़वा, तू बियाह कर लेली रे? हाँ तो रे तू कमाइ छी नहि खटाइ छी, तू बियाह कऽ के केना लऽ एलही रे? हमर कनिया है ना, हमरा से बाप प्यार रौ करै छलै ताहि बाप। दुआरे। कोन बियाह कर सपना लेलियै। देखने छलियै हम कि एते बड़ा एते बड़ा हम लेबै दहेज, मोटरसाइकिल लेबै, फटफटिया लेबै आ दरवाजा पर भैंसी आनि कऽ रखबै। अहाँके बाबू बड़ बाजी। बताउ। सुनू ना, हमरा शादी से अहाँ खुश नहि छियै से? हमरा अपने गर्मी लागल छै। बाबू यौ, हमरा शादी से अहाँ खुश नहि छियै? कते सुंदर पुतो ला के अहाँके देलियै, आशीर्वाद लेलियै, गाना गाबते लियै, देखू ने, मुँह देखाय में आम हे। दे रहल छियै। तू के बाबू छियै? आम खा लिअ ने। तू के छियै? हाँ, हम अहाँके पुतोहु। हमर पुतोहु? हाँ। ए छोरा, एना किया जतऽ से आनि कऽ अनली ओते लऽ कऽ चलि जो। एना किया लऽ जेबै हम? प्यार अरे करै हमरा छी। गाँव में रह देतै? बाप रे बासरवा, नाक कान सब कटवा देलक। सुनू ना, सुनू ना, सब कटवा नहीं, नहीं, देलक। नहीं, सुनू ना, प्यार कर लिए हम, बियाह शादी कर लिए, गौवा से की मतलब? गौवा के चाहिए भोज भात आ बढ़िया से आराम, तोरा यही ना चाहिए। रे छोरा, अरे गौवा के भोजन नहीं लेतो, डंडो लेतो आ जाइतो से बाहर देतो। केना केना दो देते? आँ, गौवा के भोजे से ना मतलब हम भोज खिएबे गौवा के। की सपना देखने छलिए, की सोचने छलिए, आँय? अब की करू? प्यार हमारा अमर रहेगा बाबू, तू मान जाना हो। बाबू मान जाथु ना। सरवा, प्यार हमारा रहेगा, प्यार बाबू। हमारा रहेगा। बाबू की हेतै आब करि लेके तऽ की हेतै, मान जाथु ना। आर तऽ अपने पुतोहु भेलियै ना। की? मान जाना बाबू हो, बाबू, मान जाना बाबू हो, की? मान जाना। चल चल पहले घर चल, बकरी। बाबू मान गेलै। बाबू घर किया चल नहीं पहले मानते? सरवा, तू घर हम मान लियो नहीं मान लियो, पहले घर तक। हाँ, बाबू, हम सुना, हमरा तोरा देखी जे तोरा सजा देबे समाज के होता तू दे की दिया, नहीं? लेकिन मान जा बाबू हो, बाप रे गौवा के बाप। हम संभाल लेबे, भोज भात पहले खाए घर के होता हम खिला देबे। पहले एतऽ नहीं रह, चौर में घर चल। ठीक है बाबू, जाइ छियै। पहले घर चल। बाप रे बाप, जुलुम कर देलकै हो भगवान। ई सरवा नहीं कमेतै तऽ की देतै खाय ला? नहीं देतै। हम तऽ बकरी चरा चरा के गुजर करै छियै, ई कथी कऽ के गुजर करतै से भगवान जाने। ए, हम कथी करबै? ए, रुक चलो। ना। जाइ छियै आब, तऽ हमरा कुछ नहीं समझ में आबै है। चलो।